नमस्कार, हर हर महादेव। हम मीनू झा। की ये सखी बहिन सब कते तक पहुँचल ये जितिया के तैयारी? बहुत गोटे तऽ आइ नहाय खाय वाला जे विधि छनि होइ छै पाबनि से एक दिन पहिले, व्रत से एक दिन पहिले, ओ बहुत गोटे आइयो केलखिन हँ आ बहुत गोटे काल्हि सेहो मनेतथि। तऽ काल्हि जे मनेतथि तऽ हुनका लोकनि सबके 5 बजे भोरमे जे समय छै, जेनाकि हम पछिला वीडियोमे बतेने रही, तऽ 5 बजे भोरमे ओठगन करैसँ पहिले जे नहाय खायवला विधि छलै, तेल खैर चढ़बैवला, चूड़ा चढ़बैवला, ओ बहुत लोकनिके से ई वीडियो जे हम एहिसँ पहिले बनाकऽ देने रहियनि से पसन्द आयल छलनि। ओहिके लेल सब गोटेके तहे दिलसँ धन्यवाद। ओ मानलखिन जे नहि, ई जे बीचके जे रास्ता निकललै से ई बहुत नीक छै, किएक तऽ तिथिके सङ्गमे सभटा विधि हेतै। जेनाकि जे केओ आइ केलखिन हँ, बहुत गोटे, बहुत खुशीके बात, सभ गोटे सकुशल रहथि। बहुत गोटे मनेलथि हँ आइ, लेकिन हुनका सभके षष्ठी तिथिमे भेलनि हँ, जे केओ आइ नहाय खायवला विधि कऽ चुकलथि हँ, किएक तऽ नहाय खायवला विधि सप्तमी तिथिमे कयल जाइ छै। तऽ ओ सप्तमी आइ रातिमे शुरू हैत 7:32 से। हर वीडियोमे ई शब्द हम जिक्र कयने छी जे सभ गोटेके जानकारी रहए। आब नहाय खायमे से 3 तरहके भोजन होइ छै। 3 तरहके भोजन कहबै कि जे सिम्पलमे सभ बुझै छथिन माछ मड़ुआ, लेकिन माछ मड़ुआ सभ नहि खाइ छथिन। तऽ जे सदासँ वैष्णव छथिन, यानि कि जे विधवा लोकनि छथिन, तऽ ओ सब जे भोजन करथिन नहाय खाय दिन, तऽ ओ अरबा अरबाइन, अरबा अरबाइन बहुत गोटे नहि बुझबै, तऽ जेनाकि भेलै बिना लहसुन प्याजके ओहि दिन मसूरके दालि नहि खेथिन, लहसुन प्याज नहि खेथिन आ कच्चा चावल बनाकऽ खेथिन, जे होइ छै बिना लहसुन प्याजके, तऽ ओ भेलनि हुनका लेल। आओर एकटा ई होइ छै जे जे नॉनवेज नहि खाइ छथिन, हुनकर भोजन भेलनि जे मड़ुआके रोटी खेथिन, लेकिन ओ माछ नहि खेथिन। नहि कहियो खाइ छथिन, वैष्णव छथिन तऽ कोनो बात नहि, नहि खाइ छथिन तऽ, लेकिन अशुद्ध चीज खेथिन। तऽ अशुद्ध चीजमे मड़ुआ रोटीके सङ्गे दोसर चीज की खेथिन? तऽ नोनीके साग खेथिन, ओकरा अशुद्ध मानल गेलैए। नोनीके साग खेथिन, झुङ्गनीके तरकारी खा लेथिन ओहि सङ्गे, तऽ हुनकर नहाय खायवला जे नहाय खायवला जे विधि छै से पूरा भऽ जेतनि। आ जे नॉनवेज खाइ छथिन, ओ मड़ुआके रोटी आओर माछ बना कऽ खेथिन। ई जानकारी अपने सबसँ साझा केलहुँ हँ। उम्मीद नहि, पूरा विश्वास अइ, जतेक डरायल छियै सब एहि बेर ई 36 घण्टाके व्रतसँ, ओतेक सबसँ नीक एहि बेरका व्रत रहत। एते भरोसा राखू भगवान परमे। सब गोटेके जय जितवाहन, सभक बाल बच्चा दीर्घायु रहै तकर मंगल कामनाके संग जय मिथिला, जय मैथिली।